सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। अगर आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो कृपया उसे सब्सक्राइब कर लीजिए ताकि मधुश्रावणी रिलेटेड सारी जानकारियाँ आपको मिल सके। तो आइए आज जानते हैं कि मधुश्रावणी पूजा का ओरियान किस विधि होता है। वर्षाभ्यंतर से नवविवाहित कन्या सावनवदी चौठ के संध्या काल जाही जूही अगर तगर नीम दाड़िम तथा मेहदीक पात लोढ़ी के रखैत छथि। कन्याक अभिभाविका जाहि घर में मधुश्रावणीक पूजा होइत अछि ओहि घर के नीपि के रखैत छथि। तखन जाहिठाम पूजा हेतैक ओहिठाम पिठार सँ चौखूट के अर्पण अर्पण देल जाइत अछि। अर्पण में पश्चिम सँ वर कन्याक प्रवेश हेतु थोड़ेक बाट राखल चाही। चौकोर जे अरिपन घेरा रहै छै ताहिमे ताहि मध्यमे दुनू उत्तर आ दक्षिण कोना पर पुरहर पातिल रहबाक जगह पर दू टा गोल अरिपन रहैत छै। ओहि पर बालू छै पसारि देल जाइत छैक। उत्तर दिशाक बालू पर पुरहर आ दक्षिण दिशाक बालू पर पातिल रखल जाइत छै। पातिलमे तेल, बाती, देल, दीप रहैत छै। पुरहर पातिलमे पश्चिमसँ अर्पण दऽ कऽ कलशके स्थान बनल रहबाक चाही। एक गोट नवल एक गोट नव ढौरल डाबा पर माटि आ गोबरसँ पाँचटा साँप बना कऽ साटल रहैत अछि। पाँचो साँपक मुँहमे दूभि खोंसि देल जाइत अछि। कलशक दक्षिण दिस सूर्य तथा चन्द्रमाक अरिपन रहैत अछि आ तकर उत्तर दिस एक जोड़ लटकल साँपक नागभाग अरिपन रहैत अछि। एकर पश्चिममे नओ फूलवला नवग्रहक अरिपन रहैत अछि। कलशक पश्चिममे दू गोट तीन फूलवला अरिपन रहैत छै। कलशक पश्चिममे दू गोट फूलवला अरिपन होइत अछि। उत्तरमे कुसुमावतीक हेतु आ दक्षिणमे पिङ्गलाक हेतु। एहि दुनू अरिपनक नीचे बीचमे फेर दूटा तीन फूलवला अरिपन देल जाइत अछि। उत्तरमे चनायक हेतु आ दक्षिणमे लीलीक हेतु। चनायक अरिपनसँ उत्तर दिस मैनाक पात सन अरिपन बैरसीक 101 भाइ हेतु देल जाइत अछि। दक्षिणमे एहिना लिलीक 101 बहिना हेतु 101 नागिनवला मैनाक पात सन अरिपन रहैत अछि। एहि दुनू अरिपनक बीचमे ठीक कलशके सामने सबसँ पश्चिम पाँच फूलवला गौरीक हेतु अरिपन रहैत अछि। एहि फूलक बिचला तीन फूल पर गौरीक दुनू पैरिक चित्र अथवा गौरीक यंत्र लिखल रहबाक चाही। एहि अरिपनसँ सटल दक्षिण तीन फूलवला साठिके अर्पण रहैत अछि।